चना जोर गरम बाबू बनल मजेदार, चना जोर गरम, चना जोर गरम। भैया लंबोदर, हम गजोधर, अपना सब तो कहे छल जे दीपावली छठ में अपना सबके बड़ा दिक्कत होती पैसा रुपया के, नहीं कहे छल? लेकिन अपनो सबसे ऊपर का सबके बहुत देवाला निकल रहा हो। देवाला केला निकलते ओकरा सबके? अब कोयला नहीं निकलती भैया, कहे छो देवाला केना निकलते आए? मान ला कर्मचारी सब तो सरकारी कर्मचारी हो चाहे कोई वहन हो अथी वाला सरकारी से संबंधित, लेकिन ओकरा सबके 1-2 महीना से ढौए नहीं खिया रहा है, से मालूम है कि नहीं? खिबी छै ढौआ की? ढौआ खियाबी छै, लेकिन कहाँ 1-2 महीना से कहै छै बजटे सब बजट न है। ढौआ तो कर्मचारी सबके दैये रहल है, अब बजट न है तो तोरा की होइ है? अब विकास विकास सब रुकि गेलै, विकासो रुकल है। एगो कथी कहै छै कर्मचारी आयल रहे परसू खुमा हमरा चना खाय, तो कहे देखो ने बोलू बजट भाषण बोलू नहीं भेलै, बजट नहीं है आयल बोलू, से बोलू हमरा सबके 2 महीना से तलबे नहीं देलक बोलू, हमरा सबके दीपावली करे में बड़ा दिक्कत होइत भऽ सकी कहीं कहीं भेल होती है, लेकिन अब कर्मचारी सबके तलब नहीं रुकलै एखन तक। जन स्वास्थ्य में के कर्मचारी रहे एगो गरा सुआका रहे, ए तो ओकरा सबके होते बजट निकासा नहीं भेल होते ना। तो बजट नहीं ते बोलू हमरा सबके देलक। वएह ने कहलियै 1/4 की कते बजट निकासा भेल छलै, नहि बुझलह? अब बजट निकासा भेल छलै, समय तऽ बीत गेलै, अब समय बीत गेलै तऽ बजटो होते सही गेल, अब बजट सही गेल होते तऽ बजट नया निकासा होतै तब ओहनो भऽ सकै छै। आ उम्हर ऊपर ऊपर और कर्मचारी सब खा लै छै तऽ बजट घटि गेलै, ओना बुझले ह देश के स्थिति, ऊपर को नेतो सब तहिना करै छै, छोटका नेता सबके गायब कऽ देलक। हाँ, गाँवो घर में जो किनको छोट मोट बजट जतो तऽ जे किनका नेतगिरी टाइप में रहतो उ सब खा जतो, आ उसे निचका जे कार्यकर्ता सब जे रहतो ओकरा सबके छोड़ि देतो। तहिना यहू सब में होइ सब कर्मचारियो में होइत होतै ना। अब बजट कम रहतै की करतै? ऊपर ऊपर जे रहै छै काठमांडू में रहै वाला कर्मचारी सब जे है, जहाँ से बजट अबै है, ऑफिस के हिया के मेन मेन ऑफिस, जिला के मेन मेन ऑफिस सब है, उ सब अपन ऊपरे से ऊपरे खा गेल, बजट घटि गेल। बजट घटि गेल निचका कर्मचारी जे रहल ओकरा सबके घटि गेल, तो ओकरा सबके कहलक तऽ बजट तब देबौ। हाँ, लेकिन बहुते कर्मचारी सब है जेना स्वास्थ्य बाह्यकारो सब है ने, तो ओकरो सबके कारण ओहने हाल है जेना हमरा सुनही में आयल की। मेन बात की बजट के बात है न बुझल? अब बजट बजट सब करे, सब करे छै, टोटल पार्टी जते पार्टी ह तोरा बड़का पार्टी से छोटका छोटका पार्टी। लेकिन एकटा बात है भैया, ओहिमे 1-2 गोरा तोरा बजट के विरोधो काम करे छै, सुनलह कि नहीं? से करे है। हाँ, बोलू माधव नेपाल काम चलाओ सरकार है, ओकरा आना के कोनो अथी न है बोलू न है, दोसर सरकार बनते नहीं, बनते नहीं। ओकर कथन ई भेलै न बुझल? हमरा बना दे, हम देबो, हमरा बना दे तऽ हम बजट निकालब न बुझल? आ नहीं तऽ हमरा सहमति से हमरो भेटक चाही न हौ। यहाँ कुछो न है, जे विरोध करे छौ सेहो आ बजट बजट करे छौ सेहो, दुनू के एके गो चिंता है बुझल? जे बाँट फाँट में गड़बड़ नहीं हो, बुझल? अभी सरकार इस सरकार में है तो ई बेसी खा लेत, हम अखनी विपक्ष में छी है ना, हमरा सरकार में तो नहीं छी, कहीं हमरा नहीं भेटत की। ई बजट के जे चिंता सब करै छौ, बजट बिना देश अस्त व्यस्त भऽ जेतै, फलना भऽ जेतै, चिल्लाँ भऽ जेतै, सब बात सही। भले ही बोलू जनता के समान अधिकार मिले नहीं मिले, लेकिन हमरा नेता सबके समान बजट मिलक चाही। बजट के चिंता वही दुआरे है सबके बुझल? बजट तो जरूरी छै, ओहनो बात है, बजट जरूरी छै, विकास काम सब रुकि रहल है, तो बजट बजट सब करे है, लेकिन बजट बनि निकला रहल है, सबके चिंता है बजट के। तो सब चिंतित एके बात पर है जे बजट आवक चाही, बजट आवक चाही नहीं बुझल? तो बजट आबे में कोनो दिक्कत नहीं छलै, दिक्कत नहीं छलै, लेकिन ओहि में सब रोके वाला 2-4 टा रहै छै ने, तरे तर। तो बजट के चिंतो करे वाला होय आ बजट के रोकू वाला हो, ओकरा एकेटा बात है, बाँट के निमन से देत कि नहीं देत। हाँ, सब बाँट के खाय चाहे छै, ओहि बजट में से हमरा की हिस्सा भेटत, यानी कि बोलू ढेरी जे कुरिया होइ छै ने सबके, से कनी बराबर होबक चाही आ निश्चित होबऽ पड़लै बोलू। ई जे बजट बनतै तऽ ई बेसी खा लेतै, बेसी खा लेतै। हमर सरकार बनत हम बजट बनाब तऽ हम खायब, नहीं अगर सरकार नहीं बनल है तऽ एहू बीच में सहमति में आबो है ना, सहमति से की कहै छै बजट बना, तो बजट के बाँट फाँट करे में सुविधा होत। खाली कुरिया बोलू छोट नंबर नहीं होबक चाही। अब कुरिया छोट नंबर केना होतै? जखने सहमति से करतै तऽ छोटका पार्टी के छोट नंबर भऽ सकै छै, लेकिन बड़का पार्टी जे तीनों है ढेरिये, ई सब तऽ ढेरिये के चक्कर में है जे भाई हम बनाए बजट तऽ हमरा बड़का ढेरी भेटत, हम बनाए बजट तऽ हमरा बड़का ढेरी भेटत, से सोच है, से सोच। नहीं तऽ बजट की कहै छै सहमति से लाबो, बजट कुरिया जे है से बराबर के बाँटो, बराबर से होय ताकि सबके कनिका अथी होय ताहि हिसाब से चले। कुरिया जही दिन निश्चित भ जतो, बुझला गदर भाई, जही दिन कुरिया निश्चित भ गेलै, यानी कि उ ढेरी बांट फाट कर के, बांट फाट के कुरिया लगती ना, जे फला पार्टी के ते चिल्ला पार्टी के ते ई पार्टी के ते कुरिया लगा के बजट बनतै। कुरिया जही दिन निश्चित भ गेलै तो एक दिन थपड़ी बजा के ना थपड़ी बजतै आ बजट पारित भ पारित होय। त अब ओकरा सबके जब पूरा मिल गेलै त ताली त बजेबे करतै। जनता सबके कथी ओकरा सबके पूरा भरी त ताली त ओकरा हाथ से निकलबे करतै। उहे बात है, मेन बात उहे है। जनता सबके कुछो विकास के काम होय नहीं होय, कर्मचारी सब ढुआ खाए नहीं खाए चाहे कुछो होय, हाँ ढेरी है बोलू नेता सबके बराबर होबक चाही। अब से बात जे नहीं रही मिला तो देखो तो देश के विकास थप है, उहे त सामने से थप है न, कोनो विकास नहीं भ रहल है, कुछ विकास नहीं, संविधानो नहीं लिखा रहल, कुछो नहीं भ रहल, संविधान नहीं लिखा रहल, ओइ तरफ केकरो चिंता न है, चिंता न है, सब चिंता है खाली कुर्सी तरफ। विदेशी हस्तक्षेप सेहो तोरा बढ़ि रहल है न, ओहे न विदेशी बढ़बे करतै। जखने की कहै छी अस्त व्यस्त देश भ जेतै सब चीज बढ़े लगतै, होबे करतै। जखने हमरा तोरा घर में झगड़ा होतो तो पड़ोसिया के पंचायती करे के मौका नहीं भेटै छै, भेटबे करतै न। तहिना हम तो अपना में लड़ित रहबो कुर्सी के लागी। लेकिन एकटा बात हमरा नहीं बुझ में आबे भैया हो, ई देश ई खाली नेतवे सबके है जे अपने वंश बंडा जगह ढेरी छुटियती हो। अब करबो हो कथी, हमरा तोरा ओय पहुंचे न हो, हम तू तो वोट the दै छ पठा दै छ, अब पहुंच तो हमही तू बना दै छ, सब लले पहुंच तो हमही तू बना दै छ। ओहे न हम हमहू तो आदमी चुने में गलती करी छ, निमन आदमी नहीं चुनली। लेकिन की करबो पठा देली, कहै छी ने जुन जोगी आयो सबे काने चिरे को एगो नेपाली में ना कहावत। हां त जते नेपाल में मंत्री प्रधानमंत्री होय छो सब ओने काने चिरल हवा सब हो। उहे न अब केकरो पठबी, जनता तो निमने जोड़ जान के पठबी, जनता तो वोट दै छी कहै छी जा त हमरा लेल काज करत, देश के लेल काज करतै, जनता के हित के में काम करतै, लेकिन ओए जाके चोर भ जाइ छै, चोर भ जाइ छै। त कथी करबो, अपन स्वार्थ अपन खुशी के मुंह में लगै छै। उहे न बेसी से बेसी फेर चुनाव होतै त ओकरा हटा के दोसर के लेकिन फेर वो चोर भ जेतै त की करबो, की करबो। जनता के अब जनता अपने डायरेक्ट तो नहीं जा सकै छै, नहीं जा सके, उहे बात पठाबे करबो। आदमी ने कोई जाति कोई जाति के आदमी बन के सब क्षेत्र कोन आदमी जाइ छै त हम तू कोनो एके आदमी के न अपना क्षेत्र से वोट देबो है न। तो जनता सबके पठबी छी जाके चोर बन जाइ छै। अब खैर छोड़ा उ सब बात जे छै से छै है, लेकिन मेन बात की होइया बजट के बात, बजट के बात। अभी तो बजट के कमिए भेलै ने, 3-4 महीना से न सरकार है न बजट है, बजट बिना सब देश अस्त व्यस्त भ पूरा देश अस्त व्यस्त है। अब देखो हमरा बुझाइया ई कहिया सफल देश के घोषणा नहीं कर, बजट नहीं रहते त देश असफल भ जेतै। प्रधानमंत्रियो न है ने। अभी किछु नेता सब कथी सोचै छै नहीं सोचै छै, कथी के बांट फांट में लागल है बुझल, से बुझाबे नहीं करै छै। हमरा बुझाइया कथी वएह ने कहलियो पहिले, ई सब खाली ढौआ केना बांट फांट, बजट तजट त एगो बहाना है बुझल, हल्ला मात्रे सब करै छै, चिंता मात्रे एकरा सबके, खाली चिंता है ढौआ के, कुरिया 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 बराबर। हमरा तोरा गाँव घर नहीं कहै छ ढेरी जे लगै कुरिया उ बराबर केना होत ओकर चिंता, बजट से बेसी चिंता ओकर ओकरे वही सबके। बजट आती त की ओकरा सबके की कहै छी कि देश के विकास होतै, जनता के विकास होतै, ओहि से ओकरा चिंता न है, चिंता नहीं, अपन मात्रे बराबर ढेरी हो तो उ जे है से कुरिया निश्चित जही दिन भ जेतो जे सबके बराबर भ गेलै कुरिया, तही दिन ताली बजा देतो, दिन बजट ताली बजा के बजट पारित कर देतो। तही दुआरे कहै है हो बजटक चिंता फूस अछि बाँटि बाँटि क खाट, बजटक चिंता फूस अछि बाँटि बाँटि क खाट, कुरिया निश्चित होइते भैया हो, कुरिया निश्चित होइते भैया, थपड़ी बजट आत चना जोरी गरम, चना जोर गरम बाबू बनल मजेदार, चना जोर गरम, चना जोर गरम। ओ भैया चुप भजा चुप भजा, देखो मेलकिनी सब अबै छै, मेलकिनी सब तुरंते बात कहि दैत रहै छै, हाल हाल अपना सब चना बनाबऽ लागल न। हाँ बौआ ठीके कहै छ, त मेलकिनी सब अतौ त फेर बात कहि देतौ, चुप भजा चुप भजा। गे देखी त गे देखी त गे चना बाबा कते बतियाइ छलै ओइठना, आ गे अपना दुनू गोटा के देखल को अबै त चुप भ गेलै गे। चल न चनो खा ले बाबू त बात ओकरा कहि के अबै छी। हां कते दिन भ गेलै बात करा, चल न कनि कहियो अबै छी किछो, त ओकरा से बात नै कहै छी त हमरो नै मन भरै। हां हे ओहो सब नै बुझै छी, कहाँ गलिए गेलै कते बजबैत रहै छै लोक के, से कान से कान पका दै छै। चल चना वाला तखन जे देखे छल दुनू गोटा के बतियाय छल खुदर खुदर आखे ने एलौ हँ त कथी चुप भ गेला हा। हौ चना बना के जाते हमरा सबके देखियो केहन बनबै छै। आ सुना कनी ओहिमे मिरचाई कनी आ नून नीक से दिअ ह, खा त है कंजूस तेल त देबे नहीं करे है गे। हाँ देखै छी केहन बना के दै है। हाँ। ओहि दिन खेने रहियै त हमरा नहीं निमन लागल है। हो आइ कनिका निमन से बनबिहे की, आ नहीं बनेबा त हम नहीं देबो ढौआ तौआ, पहिले निमन बनाब। गे दिया गे दिया कते करू कऽ देलकै चना वाला गे। बाप रे गे सब दुश्मनी निकाल लेलको गे। का कुरा ढोने देबे गे। हो भैया हो तो कते मिरचाई उरचाई धऽ देलक देखो त, मेलकिनी सब तो सुसुआ गेली हो। कहाँ मिलेली बेसी? ठीके ठाक तो मिरचाई देलिए, कोनो बेसी कहाँ देलिए? मेलकिनी सब कहैत रहे कनी करगर से बना देते, कनी करगर बना देली, मिरचाई कहाँ बेसी देलिए? गे चना वाला बुझा बाल्टी में पानियो रखने के चलते धोर दे गे तू कहले कनिका करगर बनावे ला सब मिरचाई धऽ देलको अपने में। गे आगे बड़ दुष्ट हाथ चना वाला गे दिया गे दिया। हो चना वाला हो पानि दा त हो बड़ करू लागि गेल। ओ मेलकिनी हमरा बुझाया अहाँ के मुँहे बिगड़ गेल हबा, आ झूठे के तखनु से हमरा सबके डटने छी। चना चोर करम बाबू बनल मजेदार,